बाबू के बेटी हम छी दुलारी, फोफी हमर नाम या। राजा जनक जी के गाँव हमर नाम मिथिला धाम या। राजा जनक जी के गाँव हमर नाम मिथिला धाम या। कॉफी। हाँ मंगला। की आइयो कॉलेज जाके प्लान है की? कॉलेज जाके विचार तऽ नहि छै। तऽ कतौ साइड में चलै छी, नहीं तो हमरा कॉलेज जाए जाए बोर भऽ गेल छी अब। ताहि दुआरे कहलियै रेस्ट कर लू हम। तऽ की विचार? जे विचार अहाँके। अच्छा। हाँ। हाँ, तो देर कोन बात के, चलो। तऽ बैसू। हाँ हाँ। बैसली? हाँ चलू। आइ तो अब खूब मजा आते यहाँ के साथ घूमे फिरे, हंसे गावे, मौज करे में। सही में के की? जब अहाँ के साथे रहै छी ना तो हाँ। भरि दिन केना बीत जाए से पते नहीं चले है। और वहाँ जब घर पर रहै छी तो लगै छै जेना पिंजरा में बंद छी, आ जखने अहाँ के साथ अबै छी तो लगै है आजाद पंछी के तरह आसमान में उड़ान भरि रहल छी हम। अते देखबै। हाँ। अच्छा। ई बहुत शांत जगह छै। अच्छा। एतऽ आराम से बैस कऽ गप कऽ सकै छी, दिल के बात कऽ सकै छी एक अच्छा। दूसरे के शेयर। हाँ। अगर दिल के बात पूछे छी तो हम तो चाहे छी कि सब दिन एनाहिते सब दिन सब राति अहीं के साथे रहू, कियाकि अहाँ के साथे जब रहै छी ना तो कोना दिन बीते छै पते नहीं चले छै। और वएह जब घर पे रहै छियै, बोर भऽ जाइत रहै, पहाड़ भऽ जाइत रहै हमर दिन। अच्छा। कहिया रखबै अपना साथे हमरा? अरे अहाँ जहिया इजाजत देबै तहिया। एनाहिते कहै छी, आ जहिया कहब तहिया रखबै नहिये ने। अरे राखब, कैला टेंशन लै छी, कैला चिंता करै छी? आँय, हम अहाँके छी, अहाँ हमर छी। हाँ। हाँ। ये छोटकी। हाँ ये दीदी। कहलो कि शिखर में तो राजीव निवास है अहाँ लग। देखी अहाँ कहले रहितियै तऽ बाजारे में ले लेतियै ने ये। आइए हम बिसरि गेलियै, आ जाले हम शिखर आ राजनिवास नहीं खाइ छियै ताले हमरा मन चटपट चटपट करैत रहै है। घर पर तो देखै छियै नहीं खा पाबै छियै, आ कनी बाहर भीतर निकलली तऽ एगो दूगो पुड़िया जाले खैली नहीं ताले हमरा मोने नहीं भरत रहै है। ये दीदी। की? चलছি ना घरे पर खानो बनावे के होतै। दूर जा, की खाना बनाब? दुबकी लार के बैठ रहब आ उ धोछी आयत न तऽ खाना बना के देत। हमरा खाना के नाम पर बगझर लग जाय है, हमरा खाना पीना नहीं मन करैया बनाबे के। ई बात अहाँ सही कहै छी, हमरो नहीं खाना बनावे के मन करतै। और धोछी बनतै तब ना, देख छी कौले जाय है टिंग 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 करे, त कौले से आबे भरि थारी खाए आ बस, कोनो काम न धंधा करै छी। लेकिन आइ खाना पीना हम नहीं बनेबै, आ बनेतै उहे धोछी के बेटी बनेतै, आ नहीं बनेतै तऽ आइ हम ओकरा चरसा नापि लेबै। पता है एगो बात, अपना सब जे एना छुप छुप के मिले छियै ना, अगर कोई देख लो तऽ कते गलत कहते। ओनाहितो भी एहि रिश्ता के गलत नाम दै छै। हाँ, ताहि दुआरे हम चाहै छियै कि अपना दुनू कोई शादी के बंधन में बन जाओ, हमेशा साथ रहो, ताकि कोई गलत नहीं कह सके, सबके सामने सर उठा के रह सकू। तो की विचार अहाँके? अरे समय के इंतजार करू ना, समय आवे दियौ। कथी समय आबे दियौ? बहुत जल्द दुनू गोटा शादी के बंधन में बंध जेबै। की? नहि तऽ कहैत रहै छी। कुछो देखै छियै ये? हाँ ये देख रहल छियै, ई धोछी अपने ननद फोफी है ये। हाँ ये। कहलो कि घर पे सब हमरा खोजैत रहते, जाओ हम आब। अरे एते जल्दी? 2 मिनट रुकू ना, तकर बाद चलि जायब। एते जल्दी कथी है? सरकार के तो मने नहीं भरे है, 2 मिनट रुको, 2 मिनट रुको। की ओना कहू? तो हमरा डर लगैत रहे, अगर कोई जब बुझ जेते तो अहाँ से मिलना है हमर मुश्किल भऽ जेते, ताहि दुआरे नहीं चाहैत रहै छी कि अपना दुनू के बारे में कोई भी जाने। ये छोटकी। हाँ ये दीदी। ई धोछी घर से निकले है कि हम जाइ छी कॉलेज पढ़ेला, आ एतऽ पर छौड़ा के साथे नॉलेज ले रहल है, देखै हाँ, छियै ये ना? दीदी यहाँ सहिए कहै छै ये। सुन न, कथी कहै छै, मोबाइल है? अरे मोबाइल तऽ है, रुको 2 मिनट। या फोटो खींच लू, आ न तऽ ई धोछी घर गेला के बाद गाल नहीं लगे देत। सही बात कहै हाँ। छी। चलू ना, घर छोड़ दै छी आब। अहाँ? हाँ। वैसे तो ठीके छै, कियाकि हम पैदल जेबै तऽ देर लगतै, अहाँ छोड़ देबै तऽ जल्दी चलि जेबै। हाँ, चलू। चलू तऽ। आउ। और बढ़िया वाला बात छै, अहाँ के साथे कम से कम एते वक्त और तऽ रहब। हाँ, हाँ, हाँ। छोटकी। हाँ ये दीदी। आब अयलै कहानी में मजा। ई धोछी के बेटी के नहीं हम कना कना भरैलो तऽ हमरो नाम नहीं बम्मा बाली। अरे हरियर हरियर घास काटी लजबै बथानी हमर खेतै गैया, ओ हमर खेतै गैया। आ सब्जी तोड़ि कऽ लऽ गेलै गाँव के चोरनी दैया, ओ सब्जी तोड़ि कऽ लऽ गेलै गाँव के चोरनी दैया। गाँव घर के चोरबा चोरनिया सब जतेक हरा हरा सब्जी सब यऽ सब तोड़ि तोड़ि के लऽ लऽ के भागि जाइए चोरा के। आँय बुझक तऽ एते मेहनत से घिरा रोपलू, करैला रोपलू, भिंडी रोपलू, सब रंग के सब्जी रोपने छी, साग उपजेने छी, आ से एतुका बेटवा डाही के बेटा बेटी जलमलबा डाही सब सब तोड़ि तोड़ि के लऽ कऽ चलि जाइए। देखियौ बाहर बुढ़बा घास काटै है, देखा दै छै, बता दै छै बेटी के तऽ सत मारती है। हाँ। ए बाबूजी, बाबूजी, है की है बाबूजी बाबूजी करे ले चल गेलौ हन। हमरा पर एना चिल्ला के नहीं बोलो, कह दै छियन। जी बाबू। एलियन हमे तहिन के काम से एलियन, कोनो अपना काम से नहीं एली हम। हाँ, बड़का हमर काम से एलौ हन, बहुत बड़का काम से एलौ। बाप रे बाप रे, अति तमासन के। बेटी के कहाँ दिन कहै छथिन के दाय फेरा लवली लगा ले आ कॉलेज जो। आय हाँ, तऽ कॉलेज जेतै नहि, पढ़तै लिखतै नहि, अहें जकाँ अनपढ़ गवार रहतै। आँय? ज्यादा लबर लबर नहीं बाजथुन, कह दै छियन। अखन ते जे मोबाइल में का फोटो जे देखैबन त पैर लग से जमीन खिसक जैतन। हाय, कथी मोबाइल में का फोटो देखाब अहाँ? कथी मोबाइल में का फोटो देखाइए? देखा दिए छोटकी। देखा ना देथुन। अच्छा देखा दै छ। देखा। जा देखथिन जा बेटी की गुल खिला रहल छ। ई त झुना लालबा के बेटा मंगला है। मंगला साथे मोटरसाइकिल पर बैठ के आ प्यार मोहब्बत चोच में चोच लड़ावे छलन हँ। हाँ। हम ने सोचने छलहुँ कि हमर बेटी एते बड़का कदम उठायत। एते बड़का कदम उठायत जखन जब बेटी सज सवर के जाय छन आ हाफ कोट पहिर के जाय छन तखन मना करे छथिन नहीं हमर बेटी कॉलेज पढ़। हाँ, त हम सब जब बोलबे त बाबूजी के त हमरा बेटी के देख के जरैया, बाप रे हमर बेटी पढ़त नहीं त अहाँ सब लखन मुरुख के पाटत, हम ए, सब चुप मुरुख अहाँ के सब। पाट छियै। चुप अहाँ सब, एहन तेहन बात कखनो न बाजू हमरा बेटी के बारे में। ओहो, आई हमरा सब के बारे में जो कोई आके कहने रही थी के जे तोहर पुता फना मोटरसाइकिल पर घुमै छलै तब कते मिर्चाई लगते, ए फनवा के बेटी गे साल के बेटी घर से निकल, तू सब एना ना गुल खेलबे। आई अपन बेटी कहलकै ना तब बड़ा नीक भेलै आ दोसर हम सब करते तब बड़ा खराब रहे। ये अपना सब देखलिए त बात के तोड़ क देलिए आ ओहे जे दोसर कोई देखले रहते रहा आ बात जे उघार करते रहा तखन बुढ़बा की करते रहा? आँय? हाय, अहाँ सब मुंह बंद करब कि ना करब? गेलू कि नहीं एतऽ से गेलू? हमरा कोन लेना देना है, चलू छोटकी। तखन से बुढ़बा फड़फड़ाइ छलैया। जे भी बात रहते हमरा अपने पूछे पड़त अपना बेटी से, आखिर कौन बात सच है आ की झूठ छै, सब बात पूछे पड़त अखन। हेलो। हाँ हेलो। हाँ कहाँ छी अहाँ? घर पर। अहाँ घर पर छियै? अहाँ कतऽ छी? हम तऽ घरे छियै। की कर रहल छी? कुछ नहीं, बस अहाँ के याद कर रहल छी। अच्छा। हाँ। फोफी! बाबू, हाँ, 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 बाबू। केकरा से मोबाइल में बात कर रहल छी? मोबाइल में नहीं केकरो से, उ कथी कहे सहेली छले फोन केने, कॉलेज के सहेली। अच्छा त तू सहेली से बात करै छ नहीं? आ तोरा बारे में हम की सुनै छियौ? हमरा बारे में? हाँ। अरे बाबू हम कहाँ कुछो केलिए से, हमरा बारे में सुनबा कुछो? झूठ बाजबे तू हमरा ना, झूठ बाजबे के? हम तोरा से किया झूठ बाजबो बाबू, हम तोरा से झूठ नहीं बाजै छियौ। एक my बाप अपना बाल बच्चा के लिए कते सपना देखे छै, आ वह बाल बच्चा जब my बाप से झूठ बाजे लगतै, ओकरा ठके लगतै, तो ओहि my बाप के दिल पर की बीतै, की बीतै, कते बड़का ठेस पहुंचतै। बाबू एहन तो हम कुछो नहीं केलिए, जैसे कि तोरा दिल पर ठेस पहुंचा एहन कोई काज नहीं केलिए हम। अच्छा तू एहन कोनो काज नहीं केला, आ उ मोबाइल में जब फोटो देखलियो से गलत चलाय। मोबाइल में? हाँ। कौन मोबाइल? जा हमरा मोबाइल में सबूत छै। हाँ। भौजी अहाँ के मोबाइल में? हाँ। कौन सा भौजी भौजी नहीं करू, अखन जे सबूत देखाब ना त पैर लग से जमीन खिसक जाए। सबूत? कौन सबूत की के लिए हमसे? हाँ? अहाँ अपना बाबू के ठेक सकलिए है लेकिन भौजाई सबके नहीं। हम सब बुझे छलिए है कि अहाँ हमरा गाल नहीं लगा देबै, ताहि दुआरे हम सब मोबाइल में फोटो घींच लेलिए। मोबाइल में फोटो? कौन फोटो? केहन फोटो? केकर फोटो? अरे केकर फोटो? जा देखियौ। ई तऽ ई तऽ ओ फोटो छै जे कि मंगला के साथे मिले छलै तखन के। आब जाके एकर ठेकाना आयल। हे, हमरा से बात कर। तोरा मंगला से की चक्कर चल रहल छौ? किया से ओकरा से बार बार तू मिले छी? बाबू जब तू बुझे के न तला सुन ल। हाँ मंगला से हम मिले छी किया कि हम ओकरा से प्यार करे छियै। हाँ ओकरे से प्यार करे छियै आ शादियो हम ओकरे से करबै, जिंदगी भर ओकरे साथे रहबै। वाह बेटी वाह। अरे हम तो सोचे छलू कि हमर बेटी अगर नादान या बच्चा या, लेकिन शायद हमरा ई पता नहीं चलल कि हमर बेटी जुआन भ गेल। की की सपना हम देखने चलो कि अपना बेटी के अपना मनपसंद वर खोज के शादी विवाह करब, और जब हमर बेटी अपने से फैसला नहीं लेलकै, इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब मिट्टी में मिलाइए देलकै, ताहिमे तऽ हमर कोनो हक नहि छै बड़ी, कोनो हक नहि छै। अरे तू ओकरा से प्यार कथी देख के केलही गे? कथी देख के? ओकर पर्सनैलिटी देख के, ओकर मोटरसाइकिल देख के? अरे उ तऽ एक नंबर के अथी छै, उ बाप के एकलौता बेटा छै, और वएह एकलौता बेटा के फायदा उठा रहल छै। बाप से जोर जबरदस्ती कह के मोटरसाइकिल खरीदा लेलकै, मोबाइल खरीदा लेलकै, आ हर हमेशा लफुआ लफंगा जकाँ मोटरसाइकिल लऽ कऽ बौआइत रहै छै। ओकरा तऽ तेल भरबै के तऽ औकाते नहि छै मोटरसाइकिल में, उ जे कि दोसर दोसर से पैसा मांगि मांगि के तेल भराबै छै आ तब घूमै छै। कुछो हो वैसा हमरा नहीं मतलब है, केहनो रहो ओकरा साथ नून नून रोटी किया नहीं खेबै, लेकिन हम शादी करबै तऽ ओकरे से, और तू सब देखैत रहि जबह। खलिए छोटकी। हाँ ये दीदी देखलिए। अपना सब जे किछु बजबै तऽ बुढ़ौरा के झड़क उठतै। आ बेटी खरे खरे बुढ़बा के मुंह में करखा तोप के चलि गेलै, अखन कहाँ बकार निकलै है, अक बक सब बंद भऽ गेलै बुढ़ौरा के। हाँ ये दीदी हमरा बुझ पड़ैया छौड़िया निकल उड़हर जेतै ये। छोड़ू अब बुढ़ बुढ़बा के बेटी उड़हरतै तऽ बुढ़बा जानतै, अपना सबके कोन लेना देना है। चलू। हे भगवान, सुबह लोग बेटी के गर्भे में मारे छै, आइ जाकर हमरा पता चलल कि लोग बेटी के जन्म दै से किया डराय छै, किया कि यह दिन देखे के सामना करे पड़ते तै के चलते। लेकिन एक बात कान खोल के सुन ले बेटी, तू जे चाहे छी मंगला के साथे विवाह है, ई किना न भऽ सकै छौ। एहि जन्म की सातो जन्म नहीं तोरा होय देबो, सातो जन्म नहीं होय देबो। माल हमर बाहरे में जा तते बारिश होइ छै आ से नहि कहे ई सरवा कतौ चलि गेल हन, आ से नहि कहे कोनो चैक नहि रहल ओकरा, गन्ना बजे खाली बजे दूध खाइ मे रहल। बाप रे बाप, देखक देखक रे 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 हाँ बाबू गाना गाबै छी, जा दे सरवा नहि की करे भेलो बाबू? खाली देह पर फुटा दी रे चश्मा आ जींस आ टी शर्ट लगा के घुमैत रहै छी रे। हैं बाबू तऽ की करिए? की करिए? आ जा के नहि भेलो घर के आयल, चाय के नहि रहै छौ। या हमरा मार हैं? दौड़े है कौन? सरवा नहि तऽ मारा दौड़ै छै, मारा दौड़ै छै, खाली मोटरसाइकिल लऽ के टूर के नहि रे। हैं तोरा कारण में के बकरी के में के बेच के हम के वह मोटरसाइकिल किन देलियो से काम धाम पर दिया। बाबू एगो बेटा छियै तऽ मोटरसाइकिल नहि देबो, जे कहबा तोरा से शौक हमरा हो रे सरवा, तू हमर बात मानै छै रे? हैं बात मानती तऽ तब के तोरा की नाम कऽ दितियो रे, से तो अखन तक ने तू हमर बात मानै छै। हैं तऽ कथी करिया बताबा, कथी करिया? कथी नहि करियौ, तोरा करे तऽ बुझले छौ बकरी बेच के 6 महीना में बेच के चार चार गो बच्चा दै छलियै, से तू हटवा देले। हैं हमरा से राजन कऽ के धोती दाबि के बैठ खाली हमरा चाही, दोसर के दक्षी खोजै छियै। कथी भऽ गेल? हैं? हैं? खाली और बाप फुटा नहि दे? नहि। और बाप नहीं दे बेटा के मोटरसाइकिल नहीं दे मोबाइल। सरवा ने तऽ या पर मुंह में लाठी खोचाइ देबो रे सरवा। हैं या बात पर देल जाइ छै रे। हैं सरवा ने तऽ खाली बैठ के चोर मारा दे, छोरी बाजी के रे रंगबाजी के ने जनाय रोड पे बा। के के कथी छोड़ बाजी कर छी? तोरा कथी ते छोरी तू बाजी? फुआ जाय तऽ तू छै आखिर कथी पेहरबो हरबो नहीं अंदा करिया? रहै छै रे। हैं? हैं बाकी बाकी गेल तोड़ दऊ गैर के। तोड़ कोई तोड़ ना दह। बचेतू। तोड़ दह। आ गाड़ी के में थौआ थौआ कऽ देबौ। की बुझि रहल छियै बारे? चुनालाल की भेलौ? आय की बुझै छियै अहाँ यौ? कथी भेल यौ कथी? अपना आप के बड़का हिटलर छियै। कथी हिटरा हिटरा? आय हम नहि चाहै छी कि कोनो एहन बात होय जाहिमे दुनू गोटा के विवाद उठि जाय। अब तऽ की भेल छै? बाजू अरे पहिले। अहाँ के गाँव आ हमर गाँव कोनो दूर नहि से छै तऽ यौ। सतले छै घर। अरे बान्ह के ओहि कात हमर गाँव यऽ, बान्ह के ई कात हाँ अहाँके गाँव से यऽ। छबे करी। हम नहि चाहै छी कि एक दोसर के गाँव से विवाद कोनो एहन नहि होय। आँय, की बात यऽ? बाजू ने पहिले, बाजू ने की बात यऽ? अरे की बात रहा? हाँ। आँय, अपना बेटा के समटबै कि नहि समटबै? कथी सैतबै कि नहि सैतबै अपना बेटा के? हमर बेटा में जे सैतले छी, की बात छै? आँय, आँय। बेसी लबर लबर नहि अहूँ करू। ने जादे लबर लबर बाजू। सोझा हम की बुझला देखा देब छी? हम। आँय, अरे की अहाँ भेलै? बुझै छियै? यौ भेलै की? आँय, तू तऽ चुपे रह, चुपे रह तू। कहै छी उंगरी हटा के बात करू, की भेलै बाजू, की बात? की भेलै? अपना बेटा के सैत लिअ आ नहि सैतबै हाँ। जाहि दिन पकड़ा देत चोट पर ताहि दिन सोझे बेटा के लहास आत गाँव में आबि। ए तकला लहास बता, आबि जायत। तकला सोचा अरे की पड़तै। केलहुँ से पहिले लहास बाजू केलक। ने। की केलक से बाजू ने पहिले। की केला? एते बड़का गलती कर रहल यऽ अहाँके बेटा, अहाँ बुझै छियै? बेटा के एगो मोटरसाइकिल दऽ देलियै आ कहै छै फुटानी झड़लै। बे, अपना बल पर देने छै मोटरसाइकिल, तो अहाँके बल पर नहि देने छी। है है। लाल बाबू कहै छी हम मुंह से बाजि रहल छी, ओतना बात के गौर कैल करू। ओहो गौर कैल करू, जाके दरवाजा पर से औरी नहि बचाय करू। आइ बुझै छी अहाँके बेटा हमरा बेटी के प्यार मोहब्बत के जाल में फंसा के जिंदगी बर्बाद कर रहल यऽ। अहाँके बेटी हमरा बेटा के जिंदगी के बर्बाद करे के चक्कर में। हाय, हमर बेटी नहि केने यऽ, अहाँके बेटा जे केने है। अहाँके तऽ बुझै छियै यौ, पेट चीर के देखै छियै, बुझै छियै की करै छै से यौ। हाय, हम हमरा जे यहाँ कहे लाली हन से अपना बेटी के किया नहि कहले जे हमरा कहे लाली हन? हाय, हमर बेटी नादान छै, अखन बच्चा छै, उ कुछ नहि बुझै छै। हाँ, भुसबा में जे किछु नहि बुझै छै, जमाइन के ठाढ़ होइ छै आ सब चीज बुझै छै यौ अखुनका युग में। हाय, सही बात कहि रहल है, पहले अपन टेटर निहारू तकर बाद दोसर के कुछ कहे लाइयो केकरो दरवाजा पर, बुझलियै ने? अपन बेटी के पहले सैत लिया। हाय, हम अपना बेटी के सैते लेबै, लेकिन तू सम्हार जो। अहाँके अगर बेटी नहि सम्हारबै तऽ सोझे देखा देबो हम। ए, जाना देखा दे। हम तऽ किछु नहि उखड़त यौ। हाय, केना ने किछु अपना बेटी के बान्हि के राखू, हम नहि जाइ छी अहाँके बेटी के घर से बजाबल, अहाँके बेटी हमरा पास आबि जा, जाहि दिन पकड़ेबै बेटा ताहि दिन तोरा ए, देखा देबो। चल जाओ अपन बेटी के सैत लिया। साहस गिरा देबो। अपना पहले घर परिवार के सैत, तकर बाद हमरा आयब। है सही बात छै रे। है उपरा दूरा पर चढ़ि के हमरा बेइज्जती के कऽ गेल से नीक लगलो तोरा? है बाबू बाज जल्दी। सही में हम ओकरा बेटी से प्यार करै छियै। अरे तोरी के बाप रे बाप, मन तऽ होइया सरवा के पाती प्रति सरवा प्यार हाथ के तोड़ के पैसा मोर सरवा नहीं। तू हमरा केतबो मारा केतबो पीटा, तू काटि के तू हमरा अलग किया नहि कऽ देबहा, लेकिन हम ओकरे से प्यार करै छियै, अरे ओकरे तोरी साथे के। रहबै, ओकरे से बियाह करबै। तू बाप देख रे लिअ। बाप, हमरा में जे सपना छला के छो 5-6 लाख रुपया में नगदी लेब आ धूमधाम से शादी करब, से सरवा में के दोसरे चक्कर में बैठ के घूमि रहल ये। 25 टा के किछु नहि बुझि रहल ये, दशा देलक जे हो 25 टा छला से हो एहन बुझैती तू तऽ भाइ ओकरा हम कहियो ने मोटरसाइकिल कीन दितू। हेलो, फोन किया नहि उठबै छलियै अहाँ या? किया नहि फोन उठबै छलियै हमर? किया बेर बेर फोन काटि दै छियै? किया नहि बात करै छियै हमरासँ? की भेल, कुछ बजबै? कथी ला फोन उठाओ? अहाँ के बाप हमरा दरवाजा पर आके कते बेइज्जती करे हमर बाबू के, हैं? कथी ला हम फोन उठाओ? हे भगवान, उमर अहाँ घर तक पहुंच गेल, एमहर हमर घर से निकलना मुश्किल है। की होते केना होते, मतलब कुछ नहीं समझ में आवे है कि हम करू केना, अहाँ से मिलबे केना बात होता है। आय, अरे केलकै तऽ बाबू केलकै ने, अहाँ हमरा से नाराज किया छियै? नाराज कोना नहि रहबै? अहाँ एको बेर बाबू के कहलियै जे ओकरा घर पर किया जाइ छ? हैं? अहाँके की लगे है हम नहि कहने होबै? अरे हमर बात मानते तब ना, आ तऽ हमरा घर से निकलना मुश्किल करते ना। अहाँ कहै छी बाबू के किया नहि कहलियै? देखू एना हम ज्यादा दिन नहि रहि सकै छी, हमरा ओते नहि होइत रहल अहाँ से मिलने बगैर, हमरा नहि नीक लगैया, ताहि दुआरे कहै छी कुछ करू, हमरा नहि रहैके है आब। अहीं बताउ की करू हम? की करू? हम तऽ कहब कि चलू दुनू गोटे भागि चलै छी। हाँ, दुनू गोटे अपन भागि चलै छी घर से। कतऽ भागि के जेबै? अहाँ तऽ जानै छियै हम कमाइ खटाइ नहि छियै, हमरा पास एको गो रुपैआ नहि है। अहाँके लऽ के कतऽ जेबै कथी अहाँके खुआएब अरे कुछ करू लेकिन हमरा लऽ कऽ चलू हमरा नहीं रहे के आब घर में, हमर दम घुटैया नहीं रह सकब हम आब सुनू अगर जाइके है ना हाँ तो कुछ रुपया पैसा कुछ गहना जेवर अपन व्यवस्था कऽ लिअ तकर बाद दुनू आदमी निकलि चलै छी हमेशा हमेशा के लिए लेकिन हमरा पास तो रुपया पैसा नहीं छै गहनो जेवर कोनो नहीं छै भौजी वाला गहना जेवर छै घर में तऽ भाभिये वाला लऽ लिअ ने कथी हेतै जते गहना जेवर है सबटा लऽ लिअ रुपैसा पैसा कुछ लऽ लिअ आ चलू दुनू आदमी दिल्ली वाला गाड़ी पकड़ि के दुनू आदमी दिल्ली के लिए रवाना भऽ जाउ हमेशा हमेशा के लिए ई सही छै सही कहलियै अहाँ हम भौजी वाला सबटा घर गहना सब लऽ कऽ आ पैसा रुपया लऽ कऽ आबै छी कहू कतऽ आबैके छै कतऽ तुम्हारी एक एक पेरिया वाला हो गाँव से निकल के एक पेरिया वाला रोड तैला हाँ बारिशो भऽ रहल है आराम से आप होशियारी से आप देखै छी कते बारिश भऽ रहल है अच्छा ठीक छै फोन राखू हम जल्दी से जल्दी घर से निकलऽ के कोशिश करै छी ठीक ठीक छै ठीक छै हे भगवान हम जाके कहीं मन हल्का बुझाए के बात भऽ गेल लेकिन फिर भी बात तो भऽ गेलै और हमरा अब एहि घरमे नहि रहैके है कहुना कऽ हमरा एहि घरसँ रुपैआ पैसा गहना जेवर लऽ कऽ हाँ निकलैके है भागि जाइ छी हम मंगलाके साथे चलि जाइ छी जिनगीमे घुरि कऽ कहियो नहि घरमे हेबै कहियो नहि देखो है बहुत विश्वास के साथ हम घर से निकल हाँ किया कि अहाँ पे हम खुद से भी ज्यादा भरोसा करे छी तही दुआरे अपन घर परिवार ई गांव समाज सबके छोड़ कर अहाँ लोग के पास एलो अहाँ के साथ देलो बस अहाँ कहियो हमरा धोखा नहीं दी कहियो हमर हाथ नहीं छोड़ब जिंदगी भर आब अहिना हमर हाथ पकड़ के राखब जीवन भर हमर साथ दे किया कि अब तो अहाँके पता ना अहाँके अलावा हमर एहि दुनिया में कोई नहीं सबके छोड़ कर जा रहल छी आइ से और अभी से सब कुछ हमर अहाँ छी हमर पूरा संसार छी अहाँ पूरा दुनिया छी ताहि दुआरे कहियो धोखा दे के बारे में सोचबो नहीं करब और हमरा छोड़े के बारे में केहन बात करै छी अहाँ आँय ई सब कहानी तऽ फिल्ममे होइ छै हकीकतमे तऽ बस सिर्फ अहाँसँ प्यार करै छी अहाँसँ करिते रहब आओर वादाके की बात करै छी सात जन्म जन्म तक साथ रहबै दुनू गोटा साथमे हँ पक्का? पक्का हमरा दुनू गोटाके कोई नहि अलग करि सकै सुनू ऐसे पहले कि अपना सबके कोई देख ले, चलू या तो सब निकलू। से बात तऽ ठीके कहै छै, चलू। लेकिन एगो बात, अपना सब जेबे कहाँ? अरे जेबे कतऽ, जतऽ अपना गाँव घरके कोई नहि होय, अपना गाँव समाजके कोई नहि होय, ओते पर चलब आ दुनू गोटा ओते पर रहब। की ठीक छै, चल जल्दी चल। या छोटकी या या दीदी, या छोटकी या, हम लूट गेली, बर्बाद भ गेली या। या दीदी, पहले यहाँ कहू तो माँ के कोई हम तो लूट गेली, बर्बाद हो गेली या। अहाँ के कोई के की मतलब है? अहाँ के कोई की मतलब है? ये घर में हमरा एको गो ने पायल है, 5000 रुपया रखने चले, एको गो रुपया नहीं है। ये दीदी के दैया के दैया, वो है हाल त हमरा है ये सबटा गहना गुड़िया कुछ नहीं हमरा बक्सा में है, बक्सा सबटा खाली है। ये भगवान, ये दीदी, या कनका देला मंदिर नहीं गेले कि सब कुछ चोरी हो गेले घर में से। कोन बाप लगल मंदिर गेली पूजा करेला भगवान के, आ जब तक भगवान के पूजा क के एली तब तक घर में से सबटा गहना गुड़िया हमर के ल गेल के दैया के दैया। ये दीदी, आय? तो फोफी कहाँ है? फोफी नहीं है। नहीं। ये छोटकी कहलौं कि अहाँ के घर में जे फोफी कपड़ा लत्ता रखले छलै से देख के त घरे में है कि ल के चल गेलै। गदैया गदैया, या कोनो बात जे हम बुढ़ौरा के कहै छियै त बुढ़ौरा हमर बात के विश्वास नहीं करैत रहैया, कहैया मौगी से झूठे बाजै है। गदैया गदैया, दीदी, ये कपड़ा लत्ता नहीं है, ये कपड़ा लत्ता नहीं है। नहीं ये दीदी। ये माँ, ये माँ। ये बना के हमरा में गाना बिना के। के मरि गेलै? बाबूजी के मरि गेलै से यहाँ के कहि रहल छी? के मरि गेलै? आँय, हिनका जे कोनो बात हम कहै छियनि तऽ कहै छथिन हमर पुतौआ सब खराब है। अखन हमर सबके घर में से गहना गुड़िया सबटा लूटि के लऽ गेलनि हिनकर बेटी। हम कहै हमर बेटी गहना गुड़िया सब लूटि के लऽ के चलि गेल? हाँ बाबूजी, एक पौवा गहना नहीं है पेटी में, हमरा सबके ना पैसा कौड़ी है, हमर पायल छल, मन टीका छल, टीका छल, एक पौवा कुछो नहीं है का। बता भऽ गेलहुँ अहाँ सब? आँय, हमर बेटी किया गहना गुड़िया घर से लऽ के भागि गेल? हमसे बता भऽ गेलियै, एकटा हक सुनी कहै छनि बना के देबै ला से तऽ हिनका उपाय नहि छनि। अहूँ जेहो गहना गुड़िया छलै सेहो लुटवा देलखिन बेटी के, कहि के गे फोफी गे के लऽ जो एकर सबके गहना। कहै छली ना दीदी कि एक अरे यहाँ हट जतै, उ लेके भागलै ना सब गहना गुड़िया, हम तऽ बर्बाद हो गेली हम तऽ, बाप रे बाप। की बात बाजि रहल छी? हमर बेटी एहन काज कहिया ने सकैया। हाँ, एहन काज नहि करतै तऽ की पुतौआ सब एहन काज करतनि? हिनकर बेटी उड़हरि गेलनि। हाँ, हमर सबके बात के विश्वास करती। भगवान, ई की हम सुनि रहल छी? की सुनि रहल छी? आँय, आखिर जे बात के डर छल कहीं उएह बात तऽ नहि भऽ गेलै? वएह बात नहि भऽ गेलै। एते दिन कहलियनि बेटी के साइक के रखथिन, नहि, बेटी के कॉलेज पढ़ेबै, बेटी के इंजीनियर बनेबै, कलेक्टर बनेबै, बनि गेलन ना, सबटा गाड़ी पोति के चलि गेलन, चलि गेलन गाड़ी पोति के। दीदी, हमर तऽ सब कुछ बर्बाद होइए गेल। गे बेटी, गे बेटी, गे तू कौन जान काज कर देला गे? इज्जत प्रतिष्ठा बारे में एको बेर ख्याल नहीं रखले कि बाप के मान मर्यादा मिट्टी में मिला के तू चल गेले। की सपना देखने चला बेटी के राज माज के अपना पसंद से विवाह करब, आ से देखा कोने गलती कऽ देलकै, कोन गलती कऽ देलकै। सर वो देखिए लाश, इसी के बारे में गांव वाले लोग इन्फॉर्म किए थे सर। चलो चल के देखते हैं। आइए सर। पांडे जी। जी सर। इस लड़की का सांस अभी चल रहा है। जी जी। एक काम करते हैं, दोनों आदमी कहीं नजदीकी अस्पताल में ले जाके हाँ सर। और कोई अच्छे डॉक्टर से इसको इलाज करवाते हैं जी। और जब इसको होश आ जाएगा ना तब तब इससे पूछेंगे कि इसका ये हाल किसने किया है। सही बोले सर। चलिए उठाइए सर इनको, ले उठाइए। चलिए। पकड़िए इसको। हे भगवान, 6 महीना बीत गेलै हमर बेटी के घर से निकलला, कहाँ गेलै नहीं गेलै, कोन हाल में हेतै नहीं हेतै, फोनो त्योहार नहीं करैया हमर बेटी की कतऽ या नहीं है, कोनो था पता नहीं चलि रहल यऽ हमरा बेटी के, कोनो था पता नहीं। दिन राति राह ताकत रहै छी अपना बेटी के कि आइ एतै काल्हि एतै, लेकिन कोनो थाहे पता नहीं चलि रहल यऽ हमरा बेटी के। आखिर कोन हाल में हैत हमर बेटी से नहीं कही, कोन हाल में हैत। चिंता से हम मरि रहल छी, चिंता से मरि रहल छी। हमर बेटी कतऽ चलि गेल नहीं चलि गेल, कोनो पता नहीं चलि रहल यऽ। आखिर हमर बेटी कहिया आयत नहीं आयत से नहीं कहे। है छटकी। हाँ ये दीदी। कहलो छौरी जे 6 महीना से फरार भेल है से अखन तक नहीं अयलै है। आइए दीदी त नहीं अयतै त अपन सबके गहना त पानी में चलि गेलै। ये गहना केना पानी में जैतै? आय फिर एगो महाभारत होतै एहि घर में, समझलिए ना? घर पे है कोई? कितिया कितिया पुलिस दरोगा की करला चले ले ये छटकी ने कहली। हां ये पुलिस दरोगा के लाइल अपना घर पर। ये बोले चुनालाल जी घर यही है? हाँ दरोगा साहब, चुनालाल के घर यहाँ है। कैसे हैं आप लोग सब? आपका घर का मेंबर लापता है और एक बार भी पुलिस को इन्फॉर्म नहीं किए, कैसे लोग सब आप सब? पुलिस के केला सब बात मालूम चल गेलै ये। है कथी बात है? हमरा घर में कहाँ कोई लापता छी जे अहाँ के हम फॉर्म करू, अच्छा रिपोर्ट लिखाऊ। हां से है अरे दिखाएंगे तब पता चलेगा आपको। अच्छा तो ये घर से कोई लापता नहीं है। अगर लापता नहीं है तो ये कौन है? पंडित जी बच्चा को लेके आइए। जी सर लाते हैं। अभी पता चल जाएगा तुम लोगों को। की जाने के लिए ये देखो ये दाई के दाई, ये छोटकी की ये दीदी छौरी 6 महीना पर कतौ से अयलै ये? ये देखे हमरा ये मुंह का तो पूरा फुरवा के आयल है। क्या ये तुम्हारे घर के मेंबर नहीं है? नहीं पहचानती तुम दोनों इसको? पहचानते हैं सर। तो ऐसा ही ननद है तो इतना दिन से गायब है तो एक बार भी तुमको जिम्मेवारी नहीं हुआ कि थाना पर जाके इन्फॉर्म करे। हाँ आगे घर का गार्जियन कहाँ है? अथी के हल्ला भऽ रहल छै अंगना में पुलिस। चुनालाल जी अभी हैं? दाई बेटी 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 के बेटी के कहाँ चल गई छला तू? कहाँ छोड़ के चल गई छला? गई एको बेर तू फोन ध्यान नहीं केला बाबू। हमर तोरा चिंता से हम हमने मरे चला दिन रात रात कहीं चला। लेकिन लेकिन दाई ये सब कौन, ये सब कोना भेलो? बेटी बता ना दाई, ई सब कोना भेलो बेटी पता ना हमरा तू। अरे उनसे क्या पूछते हैं आप, हमसे पूछे हम बताते हैं। अरे आपकी बेटी तो बहुत बुरा अवस्था में पड़ी हुई थी, ये तो शुक्र मनाइए गांव वाले को, उन्होंने हम लोगों को फोन करके इन्फॉर्म किए हैं कि आइए सर यहाँ पे एक रास्ते पे एक लड़की का लाश पड़ा हुआ है, अगर देख जाइए। हम सब वहाँ पे गए तो देखे सही में है लाश, मगर नज़दीक में जाकर चेक किया तो नब्ज और सांसें चल रही थी। फटाक से उठाए और नज़दीकी अस्पताल में जाकर इलाज करवाएं और फिर जाकर जब इसको होश आया तो सारा कहानी हम लोगों को बताएं। हम लोगों को सुन के तो दंगी दंगी आ गए हम लोग सब। बेटी बेटी बता ना ई सब तोरा कोना भेलो, कोना भेलो बेटी बता ना तू हमरा। तोहर बाप छियै नहीं बतेबी तू? बाबू बाबू आइ काल्हि के जे बाल बच्चा होइ है ना, ओ ककरो मतार बाप के कोनो भी बात मान ले तैयार नहीं रहे। वह गलती हम के लिए तू सब हमरा बेर बेर समझावत रह, लाख मना केला कि बेटी तू एहन कोनो गलत कदम नहीं उठेबे जैसे कि तोरा बाद में पछतावा के अलावा कुछ न मिलो। लेकिन फिर भी बाबू तोहर बात काट के हम वहाँ के लिए अपन मन के मर्जी जेकरा साथे भेले एकरा साथे भाग गेलिए। लेकिन ओकरा से प्यार करे छलिए बाबू हम, ताहि दुआरे हम विश्वास केलिए, लेकिन हमर विश्वास के साथ विश्वासघात केला। हमरा सिर्फ और सिर्फ इस्तेमाल केला, यूज केला। हाँ बाबू कितना बड़ा गलती करती हो तुम लोग सब। हाँ? जब तक गार्जियन का गहना गुड़िया वाला पैसा ओकरा पास रहले सबटा गहना गुड़िया बेच देलकै। जब तक पैसा रहले तब तक खेलिए पिलिए रूम लग रहलिए। जब पैसा खत्म भेले हमरा घर के जोत अपन घर से ला, कौन में अपन घर अइतियै हम? जे बाप भाई भौजाई गांव समाज के छोड़ के गेल छी वही गांव में केना अइतियै? मना के लिए हम वह बात के कारण हमरा रोज रोज मारे चल पीटे चल खाए पिए ला नहीं दे छल। और एतबा तक कि जब लास्ट में कहली कि एना कते दिन रहबे हमरा से शादी करू, ढंग के कोनो काम काज करू, तो बाबू उ तो हमर जान ले पर तुल गेले। कोना कोना के ओतऽ से अपन जान बचा के हम भगली, कोना कोना का। हे भगवान, हे भगवान। देखो तुम लोग सब गार्जियन के बात नहीं मानती हो, इसलिए आज ये दिन देखना पड़ गया तुम लोगों को। अगर गार्जियन कुछ भी बात समझाते हैं तो अच्छे के लिए समझाते हैं, और फिर भी तुम लोग सब गार्जियन के बात काट के बाहर निकलती हो, भाग जाती हो। अरे लड़का कुछ बात क्या तुमको लोगों को कह देता है, प्यार से बोल देता है, उसके बाद में आ जाती हो। हाँ? अरे जो गार्जियन तुमको पैदा किया, जन्म दिया, पढ़ाया लिखाया, तुम लोग उसको लोग बात नहीं मानती हो। कैसे हो तुम लोग औलाद? हाँ कैसी हो? धिक्कार है तुम लोग सब पर। गलती करते हो तुम लोग सब और पड़ता है पूरा समाज पर। ऐसा गलती दोबारा दोबारा मत करना। अब हुआ तो हुआ, अब सुधर जाओ। ठेस लगता है तो अकल खुलता है इंसान को। ठेस लगा ना, अब सुधर जाओ, कभी गलती ऐसा मत करना। हाँ जी। दरोगा बाबू बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे यहाँ हमरा बेटी के एतऽ तक पहुँचा देलक। कोई बात नहीं। अरे धन्यवाद के किस काम बात किए हैं? अरे हम कानून है ही इसीलिए, हम लोगों का इसीलिए ही बहाली किया गया है कि कहीं पे जुलूम हो, कहीं पे कुछ हो, जाके वहाँ पर देखें। हम नहीं देखें तो कौन देखेगा? जी चलिए सर। तो पंडित जी जी। चलिए चलिए चलिए। बाबू बाबू लेकिन जे गलती हम केलिए से केलिए, हमरा माफ कर दे। चलू माफ कर दे बाबू। हाँ के बाद भी हम कोई गलती नहीं करबो, कहियो तोहर बात नहीं कटबो, कहियो नहीं तोहर बात करबो। किया कि जे भी बाल बच्चा अपन माँ बाप की बात कट के कहीं कुछ करे छे तो ओकरा पछतावा के अलावा और कुछ नहीं मिले छे बाबू, कुछ नहीं मिले छे। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। एक बाल बच्चा के लेल माय बाप कते सपना देखे छै कि अपना बाल बच्चा के पढ़ा लिखा के शादी विवाह अपना पसंद से करब, धूमधाम से करब। और वह बाल बच्चा जब यहाँ कदम उठा देते तो माय बाप के ऊपर की बीते, की बीते, अहें सब कहियो तो। देखलिए हमर बेटी दोसर लड़का से प्यार मोहब्बत करे छले, ओकरा साथे एते तक भेलै कि भागि गेलै। की भेलै फायदा? कुछ फायदा भेलै? जब तक पाइ कौड़ी ई एतऽ से लऽ के गेल छलै तब तक खेलकै पिलकै, रूम लऽ के रहलै। जब शादी विवाह के बात एलै तऽ देखलियै हमरा बेटी के की दशा केलकै, की हाल केलकै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि उठायब। अरे जे माय बाप कहे उएह बात के पालन करब, आ माय बाप के बात काटि के अगर घर से चलि जेबै तऽ इएह हाल नहि शायद अहूँ सबके देखे पड़े।